एक्शन। दाय दाय छै गे। बाबू। जा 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 जा। गोर लगै छै। निकल आ आ पाहुन आइ गे, हॉस्पिटल नहि गेलखुन? हॉस्पिटल? हाँ। यहाँ तू ना। गे पाहुन किया खड़ा छथुन? पाहुन तऽ ऑपरेशन करा के एलै, बेड रेस्ट करतै। लालटेन ठीक होइ छै बाबूजी, लालटेन ठीक होइ छै। ऑपरेशन करा के लैया। राति के नहि ने बरै है लालटेन। आइ गे, तू सब नहि कठोर भऽ जेबे, लेकिन हम ओहन नहि हैब गे। आइ आइ गे, तू सब एको बेर बाते लए जा पाहुन के, एहि तरह के बुझाय पूरा हाल भंडा छै। फूट नहि जाय, पूरा भंडा फूट नहि जाय का। बाबू, कोन हाल है? कथी भेलै? हमरा तऽ गे, कुछो चुप पते गे। नहि चलैया। आइ आइ पाहुन के चलते हम सेव केरा सब लऽ के एलहुँ हन, बेदाना सब लऽ के एलहुँ हन। कहलहुँ हमर पाहुन कसरिया आइया, आइ ऑपरेशन भेलै, जाइ छियै देबै केरा फल सब। गेदाय गेदाय, ऑपरेशन कहिया भेलै हो आ कथी के देख के सिरिया हो गेली? केतनी मन तऽ दंदनाइ है। गे गे, दंदनाइ है। आइ कह नहि छै सखुआ गा गे, सखुआ के लकड़ी में घून देनाइ, सएह वाला बात भऽ गेलै। आइ आइया अहाँ के कहिया घून धले लक देमे? कहिया ऑपरेशन करिए आ बाबू, तोरा कहिया कहल का हो? आइ घे, एते बड़का मुसीबत छलौ तोरा आरके कपार पर, आइ आ तब एको बेर नहि बतेला। पाहुन के किडनी नहि खराब है? आइ गेदाय गेदाय, कहाँ पाहुन कहिया के किरण पाहुन के किडनी में नेंगरुआ पिलुआ नहि भऽ गेलै? आइ उएह के नहि ऑपरेशन करबेलखुन तब ने हम 30,000 रुपैआ कर्जा उठा के देलियै। 30,000 रुपैआ? हाँ गे। कहिया हो? गे। पहला झूठ बोले छे बाबू, कहियो तो एगो रुपया तू हमरा देबे नहीं कला, 30,000 रुपया का दिन तू हमरा देला ना? आइ आइ गे गे, केहन भऽ गेला तू सब? आइ एते जल्दी बिसरि जाइ छै? आइ गे, कर्जा उठा के हम 30,000 रुपया पाउन देलहुँ ना? अहाँके देलहुँ ना? हाँ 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 हाँ। देलहुँ ना? हाँ। कहिया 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 के 30,000 रुपया? हम एते दुख काटे छलिए घर में, तो कहिया के रोटी के तू तो सनेस कहिया इएह नहीं दै छला। सोच तऽ पहिर के गेल छलहुँ हमरा ओतऽ आ चद्दर ओढ़ने छलहुँ। हाँ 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 बाबूजी, हाँ। गेल छलियै ना? हाँ हाँ। तऽ की भेल? ऑपरेशन भेल, अहाँ रेस्ट कर दू ना। आँय, जाउ रेस्ट करू। ओ बाबू ये, अहाँ के कहिया बाबू देलक 30,000 रुपया आ कहिया अहाँ के बीमारी पकड़े ला कोर फूट गेल? गे मौगी, उएह पाइके नहि अंडा मंगेलियै हन आँय? आ कहै छौ जे रोज बनतै मुर्गा मसलामे अंडा कढ़ी सब, जे उएह पाइके ने भजा भजा कऽ खेबै, भजा भजा कऽ। गेदाय गेदाय, कोर फुटवा रे, बजर खसुआ, तू तऽ काली हमरा मनसी में काम लगलक ह, रे पॉइंट पर केते झूठ बोले बजर खसुआ। तब मीट मछली आ अंडा खाइ छै, पेट में लकवा मारि देतो, कोर फुट जेतो, कच्ची भी धरो ना हो बाबू। आँय। हो, एकरा कहियो नहीं मन खराब भेलै। तू तऽ हमरा केहन घर में बियाह कऽ देलक, कोर फुटा कोरिया रोगिया से से तऽ दिन रात भूख मरि कऽ हम रहै छी हियाँ पर। रे भाई, केहन बात बाजै छै तू गै दाइ? कहलकै पाहुन बढ़िआँ कमाइ धमाइ चलियै, किडनी हमर फेल भऽ गेल, ओहि किडनीमे हमरा नेंगरुआ पिलुआ भऽ गेल, उएहके ऑपरेशन करेबै, 50,000 रुपैआ दौ। 50,000 नहि देलियै, 30,000 रुपैआ देलियै। ई बात झूठ बोले छै, भर भर दिन सुतल रहै छै, घर में काम काज नहीं करे है। आ ओहि ला हम झगड़ा कलिए तऽ हमरा गेलै की कहलकै पता? हमरा नौकरी लागि गेल और एक पॉइंट पर मुंशी छियौ। बुझह। आँय? आ तब पैसा लेके अंडा मुर्गा की हम रोज बना आ खाएम। हे भगवान, यौ पाहुन यौ, अहाँ तऽ हमरा शुद्ध के गला रेत देलहुँ अहाँ। आँय आँय यौ, कर्जा महाजन उठा के देलहुँ दुख दुआरे से दुख अपन क्लियर हेतै। आँय, हे आ बाबूजी। से यहाँ की केलियै? यहाँ मुर्गा मसलम खाय लगलियै एते माता। झूठ बाजलियै यहाँ। झूठ किया बोलिए? कमाइना में बजर खसि गेल, और फुटि गेल अहाँके कमाइना में। आँय यौ, कमाइ बजर खटनी खसुआ में नहि घूम तऽ। डाला लाग दे में। आँय, आइ तक बाबूजी एते नहि हट्टा कहलियै। कट्टा जुआन भऽ कऽ आया, तकर बाद अहाँ कोरिया जकाँ घर में घुसल रहै आइ छियै। तक नहि ने काम काज हम केलियै। भाग! आइ हमेशा तीनो पाल में रहै छी के इएह कपड़ा हम रोज डेली पहिरै छियै, दोसरा नहि बदलै छी के। अच्छा, जहिना यहाँ रोज पहिरै छी एके गो कपड़ा, तेनाहिते हमरा बेटियो के पहिराबै। ताकि एहिमे मैल नहि लगै, गर्दा नहि लगै। बुझी। आब रॉक पॉइंट पर जेबै बोरा उठाबै ला तऽ कादो माटी लगतै। भोरे भोरे सुति उठि के ना बाथरूम जाता ना मुंह धोता, कपड़ा लत्ता पहन के तैयारी हो जाए है। बुझि गेलियो, कम चोर हो, कम कम कोढ़िया हो। वएह बाबा। दुआरे हम बीमारी के नहीं, नहीं। बहाना कऽ के यहाँ से पाइ मंगलहुँ। कहाँ ऑपरेशन करेलियै है ऑपरेशन तऽ के? ठीक है, नहि करेलहुँ तऽ और बढ़िया, और बढ़िया। हमर रुपैआ दिया, दिया हमर जा, तीस जा, हजार जा। रुपैआ। आब पाइ कभी कतऽ से तू आब अरे ऑपरेशन जतऽ से होतै। दिया, आब हमरा दिया। एकरा ऑपरेशन होतै। टंगड़ी तोड़ि देबै रे, टंगड़ी तोड़ि देबै, फुटा। दाइ। ऑपरेशन होतै एकरा। झगड़ा झांटी नहीं केला। देखियौ, देखियौ। झगड़ा आब एकरा पेटे में भरि मना दे, करियौ, पेट में हम। मना करियौ आब अपना ऑपरेशन बेटीके। होतै। तू छोड़ दा। छोड़ दे। बेटा नहीं नहीं सुधरतौ, एना कर तू अपन कपड़ा लत्ता ले आ चल। हाँ, चल हमरा साथे। हमरे रहबे एतऽ। नहीं रहवा त। जा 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 बाबूजी, ई की केलखिन ग? ई की केलखिन? बहुत नीक केलिए। ओ अहाँके कमाई धमाई में अहाँके घूम धऽ लेने है ना। देखियौ, ओ अपन बेटी के यहाँ जे लऽ कोरिया कऽ- जकाँ अपन सुतले रहब। नहीं नहीं हमर- नहीं बाबूजी, हम कमेबै खटेबै, नहीं लऽ जाइयौ अपना बेटी के। चल दाइ। बाबू, हमरे रहबे। हे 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 हे, गोर लगै छी, गोर लगै छी, हे गोर लगै छी। चल गे दाइ। गोर लगै छी। नहीं चल नहीं तू। हम नहीं नहीं जाते। छोड़ दी। हे हे हे, के बाबूजी। नहीं तन आय एहन कहूँ लोक देखलहुँ कतौ। क्षमा कऽ दिया, जे गलती भेलै हमरा से क्षमा कऽ दिया। या फिर किछु पैसा बचल है, हलिया वापस कऽ रहल छी। ला हम कर्जा वाला के अपन देब, वापस कऽ देबै हम। कमाइना में घून धऽ लेले ना। अब आइ के बाद हम कमेबै खटेबै, अहाँके बेटी के खुश रखबै। हाँ तब भेल मर्दांगी वाला बात। नहीं कमाइते बाबू, एनाहिते तऽ हमरा से झूठ बोल ए के। अहाँके बाबू क्रिया खा कहै छी हम। हमरा बाबू क्रिया कला खाइ छै? अहाँ अपने बाप के क्रिया खा मरला बाकी। तोरी के नहीं तऽ हमर क्रिया क्या क्या आँय? आ जिंदा छी ने ताहि दुआरे, हमर बाबू मरल है। देखू पाहुन, कमेबै खटेबै नहि तऽ केना घर परिवार चलेबै अहाँ कहू तऽ? आँय, अखन दू परिवार छी तऽ कहुना कऽ के दिन गुजर काटि के रहि जाइ छियै। आँय, अखन हम जिंदा छी तऽ हमहूँ किछु मदद कऽ दै छी अहाँके, आ हम मरि जायब तऽ के मदद करत अहाँके? ओ सरोजनी मदद करत अहाँके? नहीं नहीं करतै। अगर धिया पुता अहाँके हैत तऽ धिया पुताके परवरिश के करतै? दोसर गोरा आबि के परवरिश करत? अपने करे पड़तै। तऽ कमेबै खटेबै तब ने अपने करबै यौ। हाँ से तऽ सहिए कहै छै का, नहि खटेबै, कम कमेबै खटेबै तऽ परिवार केना कऽ चलतै का? इएह बात कहै छी, एहन गलती कखनो नहि करब जे कोरि जकाँ घरमे घुसियाल रहू, पड़ल रहू। आँय, आ जब पेट जरत तकर बाद लोक लग जाके हाथ फैलाबैत रहू, ठीक तेहन है गलती बाबूजी। कखनो नहि करब। आब जहिना कहबै तेनाहिते होतै का, चलू दाइ, ने। जा जा, समझा चल ने बुझा बाबू, तऽ नाश्ता उस्ता कऽ के जइहे। नहि दाइ, जा अले, एहिमे सेव सब हक, केरा सब ह, अनार ह, खैह, जा निकल। आ नीक सन के जइहे, हाँ, फोन करिहे। बाबूजी, अबै जाबैत रहब। जा जाओ आ रुकि जाओ, इएहमे से किछु रुपैआ अहाँके दऽ दै छी। आ लेकिन पाहुन, आइ हम 500 रुपैआ दैए देलहुँ। सुनू ने, तऽ 10,000 दऽ दियौ ने। नहि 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 नहि। लिट्टी समोसा के दोकान चौक पर खोलि लै छियै। आहा, अखन नहि, अहाँ कमाउ खटाउ बढ़िआँ जकाँ, लिट्टी समोसाके दोकान खोललासँ गुजर कटत? कर्जा बिया को मंगै छी। कर्जा लेबै? बिजनेस के लेल, हाँ। लिअ लिअ, तऽ अहाँ हे जते पाइ देलहुँ अहाँके, ओते पाइके ब्याज जोड़िके हमरा दऽ देब। ठीक है बाबूजी। चलै ठीक छी। है, काल्हि से हम दोकान के ओपनिंग कऽ दै छियै का। ठीक है ना? चल जाउ घर। आ यहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का? आँय यौ, ठीके कहलखुन हमर ससुरजी, ठीके कहलखुन। आँय, परिवार अहाँके पास भऽ गेल यऽ आ ओकरा नीक जकाँ नहि कमा खटा कऽ देबै, ओकरा खुश कऽ कऽ नहि रखबै तऽ केना परिवार चलत? बहाना कहिया तक मारबै? ई देहके कहिया संजोग कऽ, कहिया तक संजोग कऽ रखबै? यौ, मर्द भऽ कऽ जन्म लेली हन तऽ शरीरमे मट्टी लगबियौ, मेहनत करियौ, दूटा पैसा कमबियौ, तब परिवार नीक जकाँ चलत। आ कोढ़िया नहि जे काज करबै, देहके चोरबैके जे कोशिश करबै तऽ उएह परिवार बर्बाद भऽ जाइ छै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब।